अरे चला। हाँ। अरे अपना और के इतना घूमा इतना घूमा, लेकिन अभी तक बोहनियों टा नहीं हुआ। ना आज जतरे खराब छलो बाबा। अरे किसको मुंह देख करके उठे है आज पता रे? नहीं केकरा मुंह देख लिया है, जतरे खराब छलो। तो कैसा चलेगा काम? यानी बोहनी तक चलिए, नहीं कहीं हुआ। मोला फंस तो अरे जाएगा तो घर वही पर जा, जाएगा। घर पर जाएंगे तो क्या कहेगा बाल बच्चा बीबी और नहीं समझता है। चलिए ना कहीं फंस जाएगा मुला तो एक न एक तो हो ही जाएगा। तुमको अनुमान बुझाता है आज मुला फंसेगा? फंस जाएगा बाबा, चलिए ना। फंस जाएगा? हाँ हाँ एकदम। तो तुम कहता है तो मैं धैर्य बना करके रखता हूँ, समझा? तो चलो ठीक है। थोड़ा देर हाँ, चलिए आगे देखते हैं। चलो चला। हाँ। तो तुमको विश्वास है यानी आज एकदम विश्वास बोहनी है। होगा? हाँ। ठीक है। फंस जाएगा, चलिए, हम कहे थे ना, हाँ। फंस जाएगा। हाँ। एकटा फंसलो बाबा। अरे देखने में तो बहुत अच्छा है, अच्छा है, बहुत। स्मार्ट। हाँ। फंसाए फंसेंगे फंस फंसेंगे जाएगा फंसेगा। एकदम, हाँ फंस जाएगा। चलो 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 चलो। अरे चला चला चलो चलो। बचिया, बचिया, रुको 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 रुको। रुकिए रुकिए रुकिए। बचिया, रुको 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 रुको। अरे इतनी सुंदर होकर के कहाँ जा रही हो और माथे पर मोटरी लेकर के कहाँ जा रही हो? बचिया तोरा तो देखै छियौ तू बहुत परेशान छी। 12 बजे रात के 12 बजे दिन के दोपहर में जे जाइ छी तोरा कोनो त कोनो दिक्कत छौ? घर में लगै छौ तोरा कुछ चल रहल छौ? बाबा। हाँ। हम बाजार गेल छलिए। हाँ। कचनरवा चौक पे। यानी तोरा घर पर कोई छौ नहीं छै? हम जाइ छी घर, घर पे छै। हाँ। सास से ससुर से हरदम खा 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 करत रहै छै। यानी बीमार रहै छौ? हाँ, घर वाला हमर बाहरे में रहै छै। यानी घर वाला तोहर बाहर में छौ? हाँ। तो बुझाइ छौ तोरा तो बहुत दिक्कत चल रहल छौ घर परिवार में, फेरी लागि रहल छौ। बहुत दिक्कत छै बहुत बाबा। दिक्कत छै। हाँ, चला। हाँ। हाथ देखियौ तो तोहर। चेला। हाँ। एकरा जे देख रहल छौ एकर रेखा बता रहल छै। बहुत गड़बड़ छै। बहुत रेखा बता रहल हाँ। छै, बुझली? एकर रेखा बता रहल छै, एकरा बात बहुत समस्या चलि रहल छै। तोरा तऽ बहुत दिक्कत चलि रहल छौ, बुझली? तोरा पैसा तऽ घर वाला कमा के भेजै छौ। हे बाबा, से तऽ लेकिन बहुत तोरा पैसा रहै नहि छौ घर में, बुझली? और तोर सास ससुर सब बीमारे हर समय रहै छौ। हे बाबा, पैसा तऽ कमा के बहुत घर वाला दै छै, लेकिन हाँ। पैसा टिके नहि छै। टिकै नहि छौ। पैसा एने से दै छै, बुझली एने से चला। भागै छै। हाँ। टिकै नहि छै। एकर रेखा बता रहल छै, एकर घर वाला जे पैसा भेजै छै हाँ। से पैसा रहै नहि छै। नहि रहै छै। और सास ससुर भिने बीमार रहै छै। बहुत गड़बड़ छै। बुझली? तऽ एकरा समस्या का समाधान अपना आरके पास में छै। ई करेतै तऽ क्या देबै? क्या लिअ सही रहत। के अहाँ समस्या के समाधान करेबै? हे बाबा, से करेबै। करेबै तऽ बुझल या राति के ओ समस्या के समाधान होइ छै। तऽ कहिया आबी हम? आब अहाँके घर पे जाय पड़त। हाँ, तऽ घर पर जाय पड़तै तबे हेतै। ई गाछी वृक्षी में थोड़े हेतै। घर पर देखऽ पड़तै जमीन, यानी घर दुआर के देखऽ पड़तै, कतऽ ओकर वासना छै, कतऽ छै, बुझलियै? तऽ ओकर हाँ, सब चीज ओहि- देखऽ हाँ, पड़तै। सब चीज देखऽ पड़तै। हाँ, चला। हाँ, एकदमे। हाँ, तऽ जाय पड़तै घर पर। तऽ कहिया आबी तऽ बता दिअ, तऽ हम ओहि दिना ठीक चलि छै बाबा, अहाँ सोम दिन हम चलि आयब। चला। हाँ। सोम दिना के तऽ और जगह जे टाइम देल छै। अच्छा, ओतऽ ना? हाँ, ओतऽ। हाँ, ओतऽ देल हाँ, तऽ रविये दिना हेतै तऽ रविये दिना हम आबै रविये छी। दिना रहऽ दियौ। हाँ, रविये दिना रहऽ दियौ। ठीक छै तऽ। ठीक छै, जाउ अहाँ, जाउ जाउ जाउ, हम ओतऽ आयब। चल चला, काम तऽ बनि गेलै। जहिना अपना आरके कतौ भेल नहि रहो हाँ, एकदम। तहिना एकटा तऽ भए गेल, मुला तऽ फँसि गेल। फँसि गेल, भए गेल, यहाँ जा, पर जा, भए जा, जा, गेल। जा, चल, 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 चल। बाबा, जेना रोज दिना टाइम देने छलै, रोज तऽ जेना आइए छै। तऽ कखनी तऽ आइ बाबा एलो नहि। देखै छी, इंतजार करै छी बाबाके, देखै छी कखनी आबै छै। रोज तऽ आइ जे अन्दाज छै। चला। हाँ। अरे यहाँ घर के एड्रेस देने रहो। यहाँ छियै। और कहने रहे कि से हमरा दुआर पर पोस्ट छै बान्हल, देखिन पोस्ट पोस्ट। देखै छै भैया रे, भैया। यहाँ छियै, यहाँ। पोस्टो बान्हल छै। हाँ। और घर के एड्रेस तऽ यहाँ देने यहाँ रहो। छियै, यहाँ। चल, चल। और कहने रहे ग्रिलो छै हमरा दुआर पर। तऽ ग्रिल दहिया छियै। ग्रिलो छै ना? चला। हाँ। आवाज दै दै छी ना सर? अच्छा, दै छी आवाज। हाँ, जल्दी दै। अच्छा, छियै रे यौ घरवारी। हाँ, जो आबि बड़ा गेल छी जल्दी। द्वार पर। जा बाबा तऽ हल्ला करै छौ। बाबा तऽ आबि गेलै, हम तऽ गेट लगा देने छियै। जाइ छी देखे, गेट खोलि दै छियै। ये बाबा अहाँ आबि गेलियै। ये ये हाँ हाँ आबि गेलौ, आबि गेलौ। चल चला चल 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 अंदर चल। सुनू तऽ मारी घर अहीं के छी? हाँ बाबा हमरे घर छी। अरे वाह चला घर तऽ बड़ी बढ़िया बनेने छै। चला अपना के जे नहीं सोचने रही सएह भेलो बुझली। घरे लए कऽ चलि एलहुँ घर, लेकिन सब चीज हिया ले बुझली, अगल बगल लए जाइमे बढ़िया होतो। बहुते चीज छै, बहुते चीज छै ने। चला हाँ चला बैठू बैठू अहूँ बैठू। कहलहुँ कि अहाँके बुझलियै अहाँके तुलसी पत्ता लाबऽ पड़तै तब ने ओकरा बान्हबै घर और के। अहाँके जे भेल छै से अहाँके गड़बड़ जे यऽ तऽ ओकरा बान्हऽ पड़तै, तऽ तुलसी पत्ता न लियौ। ठीक छै हम तुलसी पत्ता न लियौ। चला जल्दी सामान और चेक चेक कर। अच्छा, करै तुलसी छी। पत्ता तुरंत चल, करै जल्दी जल्दी चेक कर चेक कर। बाबा अरे रख पहिले रख, चेक करे ले तोरा करे दी, तू पहिले कसै लगली कते बेर चलि एतौ तऽ नहि बुझै छी। हाँ जल्दी तोरी रख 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 जल्दी चेक कर न। बाबा अहाँ ओतऽ कथी करै छलियै? ना बच्चा ओकरा हम देखै लए कहलियै ओकरा बान्है के छै ने। ओहिना बान्है छै के तुरंत। चला तू ठीक से देखली ना? हाँ, देखलियै। हाँ तू तुलसी पत्ता लो। ठीक छै ला तुलसी पत्ता। हाँ आब तऽ अहाँ तुलसी पत्ता हमरा दए देलियै, आब सब चीज भए गेलै। अहाँके अड़हुल फूल के काम छै बुझलियै, अड़हुल फूल उ लाबऽ पड़त अहाँके। अड़हुल फूल? हाँ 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 लए के यौ जल्दी जल्दी लए के जल्दी आउ। जाओ जल्दी। हाँ जल्दी ठीक छै, हम लेट भए छै बुझ। हाँ लेट होइ छै। दोसरो जगह जेबै। चला हाँ सामान तू देख लेली ना? देख लेलियै बाबा। जल्दी निकाल, हाँ जल्दी निकाल। चल जल्दी निकाल जल्दी जल्दी जा कन्हा पर। चल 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 बस बस रुक ना, हम लिया जे ना रुक ना, नहीं तो कटे पकड़े आलू। चल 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 जल्दी चल जल्दी चल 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 जल्दी चल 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 जल्दी चल पकड़े आ जाबी तो कटे बर्बाद भए जेबी। जा बाबा के तऽ छेबो नहि करल छै, बाबा आरके कतऽ चलि गेलो? बाबा हमर सबटा सामान कहाँ छै? एकोटा सामान नहि छै, सबटा सामान हमरा लए कऽ चलि गेलै। एगो बाप गो हम तऽ लूटि गेलियै गो, एकोटा सामान हमर नहि छै, सब बाबा चोरा लेलको गो। आय हो बाबू हमर सामान तऽ लूटि गेली, बचल खसुआ बाबा हमर सब सामान लए कऽ चलि गेल। आब हम केना करबै गो बाप? आय हो बाबू गो बाबू हमर सब गहना गुड़ी सब पैसा कौड़ी सब लागलो गो बाप।